एहन सुंदर मिथिला धाम दोसर पायब कोनो ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। जी हाँ, अखन हम उपस्थित छी जनक नंदिनी जानकी श्री किशोरी जी आ मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम के विवाह उत्सव के अवसर पर राज ऋषि जनक के प्राचीन राजधानी जनकपुर में। त आओ एहि वीडियो में जनकपुर के किछु दृश्य सेहो देखायब। ओना तऽ जनकपुर में अपार जनसैलाब अइ, एहिके बावजूदो जे भऽ सकत हमरासँ एहि वीडियो में देखायब। कतेको झांकी या संक्षिप्त रूपसँ जे भऽ सकल हमरासँ समेटली से एहिमे देखायब। संगे विवाह पंचमी में जे लाखों लाख श्रद्धालु अबैया, जाहिमे अधिकांश भारतसँ गेल रहैया, तऽ ओकरा सबके लेल की केना व्यवस्था कयल गेल रहै छै आ कोन कोन ठाम कमी अइ, ओहि सब पर संक्षेप में प्रकाश डालब। तऽ अपने सब एहि वीडियो के संग बनल रहू। जी हाँ, पछिलका दृश्य सब जे देखलिए या उ सब दृश्य छलैया जे विभिन्न मठ मंदिर जे जनकपुर में ओहिठाम मंदिर मठ मंदिर से जे झांकी निकालल गेल छल श्री राम जी के, उ सब झांकी छल या फिर जानकी जी के सेहो। लेकिन हाँ, अभी झांकी सब के दृश्य संपन्न भेल तब आबि गेली जानकी मंदिर के अगाड़ी में। पता लागल कि एहिठाम 7 बजे से विवाह के कार्यक्रम हेतै, लेकिन एहिठाम तो पैर खड़ा रखनाइयो मुश्किल है, देखनाइ तऽ दूर के बात है, अतेक धक्का मुक्की भऽ रहल है, सुरक्षित रहनाइ मुश्किल है। तऽ ई देख कऽ हम आबि गेली बड़बिगवा मैदान में। देखियौ अहूठाम लीला भऽ रहल है या श्री सीताराम जी के विवाह परिक्रमण वएह देखल जा रहल है। तऽ आउ एहिठाम बैठ कऽ देख लै छी। हाँ तऽ एहिठाम विवाह कीर्तन या विवाह के लीला लगभग 2 बजे राति तक चलल। ओहिके बाद पुनः कहली कि आब जानकी मंदिर के नजदीक जाइ छी, आब शांत भेल है। तऽ हाँ, आब शांत भऽ गेलियै। जहाँ तहाँ लोक सब जतऽ मिललै जगह सुति रहलै। तऽ आब जे है से किछु शांत। 2 बजे रातिके बादके दृश्य तऽ आउ चारू तरफ घुमि फिर कऽ देख लै छी। ओना जानकी मन्दिरके तऽ पट बन्द भऽ गेलै, तऽ श्री किशोरी जीके दर्शन तऽ नहि हैत अखन, लेकिन चलू कोनो बात नहि, मन्दिरके चारू तरफ दर्शन कऽ कऽ एहिके आनन्द लऽ लै छी। हँ, कहने छलियै कि अहाँके कमी पर प्रकाश सेहो डालब, तऽ कमी हमरा इएह बुझायल। देखियौ, बाहरोमे सभतरि सुतल अइ जे श्रद्धालु सब आयल अइ जहाँ तहाँ पर। तऽ ट्रेनके जे नजारा देखलियै, जे अगाड़ी चलू देखा रहल छी, तऽ ट्रेनके नजारा देखलासँ हमरा ई बुझायल कि किए नहि आओर ट्रेन देल जाय या इंडिया जकाँ दिन राति ट्रेन चलै जे लोक। देखियौ, ट्रेनके गेट, स्टेशनके गेट बन्द कऽ देने हइ रातिमे, किएक तऽ ट्रेन नहि चलै हइ 6 बजेके बाद। आ गेट पर बैठे जे बैठेवला सीढ़ी हइ, ओहो पर लोक जाम कऽ कऽ बैठल हइ कि कखन गेट खुलतै तऽ हमसभ पैसब। आ जहाँ तहाँ लोक देखियौ पूरा कम्पाउंडमे बाहरमे छै, बाहरमे सुतल अइ, जे कोनो ऊपरसँ कुछो नहि लगाओल अइ। ओना किछु पंडाल तऽ बनल अइ, लेकिन ओ काफी नहि अइ। आ सबसँ बड़का कमी जे हमरा नजर आयल कि जे लाखो लाख व्यक्ति जे अबै हइ एहिमे, ताहिके लेल तत्कालीन शौचालयके व्यवस्था होबाक चाही। तत्कालीन छोड़ू, जे बड़बिघवामे देखली जे सब दिना शौचालय ओहो बन्द पड़ल अइ। शौचालयके कतहु कोनो व्यवस्था कोनो प्रकारसँ नहि एहि प्रकारसँ, जाहि कारणसँ जहाँ तहाँ मलमूत्र आ गन्दगी नजर आओत, जे एकटा बहुत जे हइ से शर्मनाक कही दृश्य देखैके मिलत। ओना यात्रीके विश्राम करऽके लेल जहाँ तहाँ पंडाल तऽ बनल अइ आ भोजनोके व्यवस्था मुफ्तमे कयल गेल अइ कए गो संस्थानके तरफसँ, ई सब हइ, लेकिन जतेक चाही से तऽ नहि, लेकिन तैयो बढ़िआँ अइ। लेकिन जे हइ से सबसँ बड़का कमी शौचालयके। आब अहाँ कहबै कि जगह नहि अइ, तऽ बड़बिघवामे बहुत रास जगह अइ या फेर रेलवे स्टेशनके नजदीक सेहो कयल जा सकैए। तऽ हम कहऽ चाहब कि या फेर जे संस्थान अइ जे चला रहल अइ एकरा से, या फेर जनकपुरके जे प्रशासन अइ, हुनको सबके एहिपर ध्यान देबाक चाही। जय मिथिला, जय मैथिली।